लेकिन होइ की छै ने, बाबा विद्यापति समारोह पर ना गिनल चुनल कलाकार के, जे पैघ कलाकार छथिन बस हुनके टा बजायल जाइ छै। हुनके से दूटा नचारी गब्बा का भरि राति लोक गीत गबेता, भरि राति नचनी नाच नचेबैत रहै छथिन। तऽ हे रौ उगना, हे रौ उगना, हे रौ उगना, तू कोन बसै छै नगरिया, घुरि आ दुबारा उगना सिया के नगरिया। घुरि कहतै तऽ उतारि देबै आसमान के चान, कहतै तऽ उतारि देबै आसमान के चान, करू बियाहक बात अपन बहिन के साथ करू। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। एखन हम सब दरभंगा के श्यामा माई मंदिर परिषद में उपस्थित छी और हमरा सबके बीच एकटा कलाकार छथि जिनका अहाँ आइ दिन जिनकर ऑडियो वीडियो देखैत हेबै, सुनैत हेबै, चर्चित कलाकार छथि अभिनेश झा। अभिनेश झा हमरा सबके बीच छथि, हिनका संग हमसब बातचीत करी। अभिनेश जी, बहुत बहुत स्वागत है। सबसे पहले जागू मैथिल चैनल के माध्यम से हम समस्त मिथिलावासी के प्रणाम करै छी, गोर लगै छी और बहुत बहुत बधाई अहाँके, और जे हमरा अहाँ अपना चैनल पर किछु बाजैके मौका देलहुँ। देखियौ, बातचीत होइत रहतै, चाहब जे ओहि बातचीतके बीचमे किछु किछु गीत नाद सेहो हेतै, लेकिन प्रारम्भिक संघर्ष जे शुरुआतमे अहाँ गायक बनैके लेल की की केना केने केने छलियै, चाहब जे ओ कनि जे छै संक्षेपमे बताबी। हम बच्चेसँ गाबैके बहुत शौक यऽ हमरा। हम गाँवमे बाबा महादेवके मन्दिर छनि, ओहि मन्दिर पर हम बच्चेसँ गीत गबै छी, कीर्तन करै छी। तऽ कहियो के इच्छा हमरा ऑडियो निकालैके इच्छा भेल 2018 में। तऽ हम ओहि समयमे मेघालयमे रहैत रही। तऽ जखन गाँव एलहुँ तऽ हम पहिल गीत भाई अक्षय आनंद सन्नी जीसँ लेने रहियनि और बहुत नीक गीत रहै। पहिल गीत हमर दुर्गा मैयाके गीत रहै, दुर्गा पूजा ओहि टाइममे रहै, तऽ उएह टाइममे हम चालू केने रही। अच्छा, चाहब बातचीत होइत रहतै, लेकिन ताहिसँ पहिने चाहब जे एकटा जे अहाँके सबसँ चर्चित गीत रहल हेतै, चाहब ओ दू लाइन सुनाबी। हमर सबसँ चर्चित गीत एकटा कवि मायानंद बाबू द्वारा लिखल गीत रहै, मिथिला वर्णन गीत रहै। हम चाहै छी दू लाइन सुना दै छी। बहुत नीक गीत रहै, बहुत लोकसब सुनलकै, बहुत स्नेह प्यार देलकै ई गीतके। और ई गीत जयश्री कैसेटसँ हम रिकॉर्ड केने रहियै विशाल बाबू लग, बहुत नीक आदमी छथिन ओहो। तऽ हम दू लाइन सुना रहल छी अहाँके ओ गीत। मिथिला के परतर के करतै यो आन, धोती कुर्ता पहिरने मुख में शोभैया पान, हमरा बड़ नीक लगैया अपन हे यो गाम, हमरा बड़ नीक लगैया अपन हे यो गाम, हमरा बड़ नीक लगैया अपन हे यो गाम, हमरा बड़ नीक लगैया अपन हे यो गाम। मंडन आयाचीक पावन ई नगरी, सिया बहिन जतऽ जनक के दुलरी, कोयल पराती सुनि होइ छै बिहान, कोयल पराती सुनि होइ छै बिहान, हमरा बड़ नीक यो हमरा बड़ नीक लगैया अपन हे यो गाम, हमरा बड़ नीक लगैया अपन हे यो गाम। बहुत नीक गीत छै, हमरा सबसँ ज्यादा पसन्द यऽ ई मिथिला वर्णन। वास्तविक बात छै, जतेक भी आदमी छथि हुनको मोनमे अगर पूछल जाय हुनकासँ जे यदि मोनमे अहाँके की यऽ, तऽ हुनको इएह शब्द देतनि, हमरा बड्ड नीक लगैया हे यौ अपन गाम। ई फेर जे छै से गीत नादके बात होइत रहतै, लेकिन स्टेज पर अहाँ प्रोग्राम करै छियै? हम एक्चुअली जॉब सेहो करै छियै, तऽ हमरा बहुत कम समय भेटैया, तऽ हम नहि कऽ पाबै छी। हँ, अगर मानि लिअ संडेके हमरा कतहु भेट जाइए तऽ हम प्रोग्राम करै छियै। लेकिन एकटा चीज हम पूछऽ चाहब जे स्टूडियोमे कोनो कलाकार जखन गाबै छथिन तऽ ओहिठमा बहुत रास साधन रहै छै, अगर अहाँसँ गलती भेल तऽ रिटेक कऽ लिअ, दोबारा पुनः जे छै से अहाँ गाबि लिअ, लेकिन लाइव मंच पर मे गेनाइ बड कठिन रहै छै। ओहिठमा जे छै से केना तैयारी करै छी, मोनमे केहन प्रकारके हिचकिचाहट रहै छै? देखियौ, मंच बहुत पैघ चीज छै और बहुत संजोगसँ भेटै छै। आइ काल्हिके जे मिथिलाके हाल छै, नव कलाकारके बहुत संजोगसँ भेटै छै, तऽ ओहिके लेल बहुत तैयारी करऽ पड़ै छै गीतके। ताहिके बादे जाकऽ कॉन्फिडेंस बनै छै पूरा अपना अन्दर जे हम स्टेज पर जाकऽ चढ़ि गाबि सकिए। चूँकि सही कहलियै अहाँ जे स्टूडियोके अन्दर बहुत सारा छै, रिटेक होइ छै, एक बेर नहि 10-10 बेर होइ छै, लेकिन कोनो मंच पर जे छै लगातार कंटिन्यू पीछामे साउंड बाजि रहल छै, इंस्ट्रूमेंट पूरा बाजि रहल छै, कि पीछा गेनाइ बहुत अपना आपमे मतलब चैलेंजिंग जकाँ भऽ जाइ छै। हँ, अहाँके सबसँ पहिल मंच कोन जगहके छल? हमर सबसँ पहिल मंच छै, हमर पहिल मंच आशापुरमे एकटा भेल रहै प्रोग्राम, तऽ हम ओतहि गेल रही। हमर साथी सङ्ग रहथि, गुलशन चौधरी जी रहथि साथमे। बहुत नीक प्रोग्राम रहलै, बहुत पहिल प्रोग्राम रहै हमर। मनमे बहुत डरो जकाँ हुए जे लोक प्रोग्राम पर केना चढ़िकऽ करतै ओतऽ, लेकिन बहुत नीक, बहुत सफल रहलै प्रोग्राम, बहुत नीक लागल हमरा ओकर। ताहिके बाद हमरा आपके अन्दर मतलब समझि गेलियै जे केना की तैयारी केलाके बाद मंच पर गाबि सकै छी, तऽ बहुत सफल प्रोग्राम रहल हमरा साथे। एकटा चीज हम इहो पूछऽ चाहब जे देखियौ, मंच पर जखन कार्यक्रम, कोनो भी कार्यक्रम होइ छै, ओहिठमा 3टा नजरियासँ देखल जाइ छै। दर्शक कलाकारके संगीतके नजरियासँ देखै, मतलब नीकके नजरियासँ देखै छथिन जे गायक केहन गीत गाबि रहल छै, हमरा सबके नीक लागि रहल यऽ कि नहि। कलाकार अपना नजरियासँ देखै छथिन जे दर्शक जे हमरा सुनि रहल छथि, हमरा देख रहल छथि, हुनका कतेक बेसी हम अपना ओर आकर्षित केने रहियै। आ एकटा आयोजकके मोनमे रहै छै जे मानि लिअ कतेक शान्तिपूर्ण रूपसँ हमर ई आयोजन सफल भऽ जाय। तऽ ओहिमे अहाँ सब जे कलाकार छी से केना आकलन करै छियै जे हँ जे दर्शक छथि से हमर गीतके नीक जकाँ सुनि रहल छथि या हँ हुनका हमर गीत पसन्द पड़ि रहल छनि, ई केना आँकै छी? देखियौ, हम एहिके जवाब बस इएह कहब, जखन अहाँ कोनो स्टेज पर गबै छियै और जखन अहाँ गाबि रहल छियै, सामने जे दर्शक बैसल छथिन अगर ओ मतलब झूमऽ लगलै, ताली बजा रहल छथि, गीत खतम भऽ गेलै, ताहिके बाद फेर अगर कते बेर हमरा भेलै एहन साथे जे एक बेर आओर की होई, अखन दोबारा मतलब फेर वएह हेतै, तऽ हम तखन बुझि रहल छी जे शायद दर्शकके बहुत नीक लागि रहल छै, जाहि कारण ओ कहि रहल छथिन नहि फेर हेतै, या फेर उठिकऽ नाचऽ लगलथि, ओ पकड़ि लेलथि, हाँ जे भाइ अहूँ आबि जइयौ नीचाँमे, चलि गेली नीचाँ। तऽ ओहिसँ आयोजक जे रहै छथिन हुनको लगै छै नहि जे हमर जे करबेने रही कार्यक्रम ओ सफल भऽ गेल। बस इएहसँ हम बुझि रहल छी जे कार्यक्रम सफल भेलै। जे गोटा ऑनलाइन एखन देख रहल छथि, विभिन्न प्लेटफॉर्मसँ, यूट्यूब फेसबुकके प्लेटफॉर्म पर देख रहल छथि, चाहब जे ओ माहौल जे छै से एकटा लोकगीतके माध्यमसँ बनाबी अहाँ, जाहिसँ जे देखनाहार छथि हुनका अन्दरमे भऽ जानि जे नहि ओ अपना स्थान पर मे झूमऽ लागथि, नाचऽ लागथि, ओ माहौल चाहब जे एक बेर अहाँ बनाबी। हमर यूट्यूबके माध्यमसँ ई गीत आयल रहै, बहुत नीक एहि गीतके रिस्पॉन्सो भेटल रहै। स्पेशल भौजी नाम रहै गीतके। तऽ गीत एना छै जे सुनू हमर स्पेशल भौजी मानि लिअ बात, सुनू हमर स्पेशल भौजी मानि लिअ बात, करू बियाहक बात अपन बहिन के साथ, करू बियाहक बात अपन बहिन के साथ। जँ अहाँ नहि सुनबै भौजी के सुनतै आन, करू बियाहक बात अपन बहिन के साथ। प्रॉमिस करै छियै भौजी बड़ खुश रखबै, संडे मंडे इंडिया गेट पर आइसक्रीम खुएबै, कहतै तऽ उतारि देबै आसमान के चान, कहतै तऽ उतारि देबै आसमान के चान, करू बियाहक बात अपन बहिन के साथ, करू बियाहक बात अपन बहिन के साथ। वाह, बहुत सुंदर। करू बियाह के बात अपन बहिन के साथ, बुझि रहल छी जतेक भी नवयुवक देख रहल छी मोनमे लड्डू फूटि रहल हैत, चूँकि गीते तेहन छै, बहुत सुन्दर छै। आ ताहिमे हँ लगन एखन जे छै से ठीके कहलथि यऽ, बहुत जोर परमे छै, इच्छा सब गोटा आशा सेहो रखने छथिन अपन भाव सबसँ जे नहि आइ तऽ काल्हि खुना जे छै से ई बात सत्य हेबे करतै। जी चाहब जे जखन पुनः अहाँके मंच पर मे कहल जाइए तऽ ओहिठुमा कोनो नचारीके अगर फरमाइश आबैए तऽ चाहब जे अहाँ अपना नजरियासँ कोन गीतके जे छै से सबसँ अधिक दै छियै, मान्यता दै छियै आओर नीक लागैत हुए अहाँ? जी हाँ, हमरा सबसँ बढ़िआँ नचारी एकटा लागैए जे बाबा उग्रनाथ महादेव पर लिखल गीत छै और बहुत सुन्दर गीत छै और ई गीतके बहुत रिस्पॉन्स भेटल छै हमर यूट्यूब चैनलके माध्यमसँ। अहाँ सब यूट्यूब पर सुनबो करबै, नहि सुनने हैब तऽ सुनब, जयश्री कैसेट पर छै ई गीत। आउ अहाँ सबके दू लाइन सुना दै छी ओ गीत। हे रौ उगना, हे रौ उगना, हे रौ उगना तू कोन बसै छै नगरिया, घुरि आ दुबारा उगना सिया के नगरिया, घुरि आ दुबारा उगना सिया के नगरिया, घुरि आ दुबारा उगना। तोरा ले आइयो सुधीरा बड़ा रे कनै छो, अपन किरदानी पर बड़ पछताई छो। किरदानी शब्द एहि दुआरे छै एहिमे जे ओ जे चूल्हासँ चेरा घीच कऽ मारै छलखिन, बहुत खराब चीज होइ छै चेरा घीच कऽ ककरो मारनाइ, तऽ ओ किरदानी पर बड्ड पछतेलखिन, इएहके जिक्र छै। तोरा ले आइयो सुधीरा बड़ा रे कनै छो, अपन किरदानी पर बड़ पछताई छो, अपन किरदानी पर बड़ पछताई छो। सदिखन तोहर नाम जपै छो, माफ तू करते अभी हैं हमर नगरिया, घुरि आ दुबारा उगना सिया के नगरिया, घुरि आ दुबारा उगना मिथिला नगरिया, घुरि आ दुबारा उगना। देखियौ ई गीत पता नहि हमरा बहुत एते नीक लागैए, रोंगटा खराब हो गेलै गीत गाबैत काल, हमरा बहुत सुन्दर, हमरा एकदम दिलसँ जुड़ल यऽ ई गीत। बहुत नीक गीतके बोलो छै, बहुत नीक गीतके शब्द सब सेहो छै, घुरि आ दोबारा उगना सिया के नगरिया। चाहब जे एकटा प्रश्न, जखन हम कोनो भी गायक संगे साक्षात्कार करै छियै, इंटरव्यू करै छियै, तऽ हुनका लगमे ओ चीज रखबाक प्रयास कऽ रहल छियै। विद्यापति सभा जतऽ भी होइ छै, विद्यापति मंच पर मे कार्यक्रम होइ छै, नाम विद्यापति सम्मेलन रहै छै और ओहि जगह पर मे गीत किछु अश्लीलतावला सेहो होइ छै, ओहो हमरा सबके सुनबाक लेल भेटैए। एकटा कलाकारके दृष्टिकोणसँ, एकटा गायकके दृष्टिकोणसँ अहाँके नजरिमे ओ ठीक छै या फेर ओहि मंच पर मे सिर्फ विद्यापति गीत हेबाक चाही, एहिके प्राथमिकता अहूँ सब दै छी? देखियौ हम अपन नजरियासँ कहब, बाँकी हम अपन सोचसँ कहब, जतेक हमरा सोच यऽ ओहि हिसाबसँ। अगर विद्यापति समारोह कतहु होइ छै तऽ ओहिपर जे अश्लील गीत होइ छै, अश्लील गीत मन भऽ गेल, अश्लील गीत की कहू, सब बुझै छथिन मैथिली चीज, जे विद्यापति मंच पर आइ काल्हि की गीत होइ छै, एक्चुअलमे की हेबाक चाही। जखन बाबा विद्यापति पीछामे अहाँ लिखने छियै बैनर बाबा विद्यापति और गाबि रहल छी अहाँ किछु अश्लील चीज, अश्लील गाबि रहल छी, तऽ ओ की विद्यापति मंच भेलै? अगर प्रोग्राम करबाबै छी तहन अहाँ कतहु लीक लो, हमरा विचारसँ ने लोकगीत हेबाके नहि चाही। बिल्कुल। भरि राति बहुत सारा ओहिपर कलाकार रहै छथिन, अहाँ दू टाके गीत गाबैके मौका देबै ने, तैयो बाबाके अगर गीत गेथिन तऽ पूरा राति बीत जेतै। लेकिन होइ की छै ने, बाबा विद्यापति समारोह पर ने गिनल चुनल कलाकारके, जे पैघ कलाकार छथिन, बस हुनके टा बजायल जाइ छै, हुनकेसँ दू टा नचारी गबाकऽ भरि राति लोकगीत गबेता, भरि राति नचनी नाच नचेबैत रहै छथिन। तऽ फेर की भेलै विद्यापति? विद्यापति माने ई भेलै इंटरटेनमेंट केनाइ। विद्यापति छथिन, याद अगर हुनका करै छियनि तऽ भरि राति बाबाके गीत गबाउ ने अहाँ। लोकगीत लए बहुत बहुत प्रोग्राम छै, लोकगीत लए विवाह होइ छै, मुण्डन होइ छै, ककरो बहुत फंक्शन आइ काल्हि होबऽ लगलै मिथिलामे जे नहि होइ छलै पहिले, ओहिमे गबाउ ने भरि भरि राति अहाँ नचबाउ ने, जतेक नचबायब गायकके अहाँ अपने नाचब, कार्यक्रम जे करनाहर छथिन तिनका नचायब, नाचू ने भरि राति अहाँ। लेकिन हमरा हिसाबसँ, हमर सोच जतऽ तक जाइए ओहिके हिसाबसँ अगर बाबा विद्यापति कतहु मंच छै, बाबा विद्यापति समारोह होइ छै, तऽ ओतऽ बस बाबा विद्यापति, बाबा महादेवके गीत हेबाक चाही, मैयाके गीत हेबाक चाही। हमरा हिसाबसँ लोकगीत हेबाके नहि चाही, ओहिपर हेबाके नहि चाही। ई ओपिनियन हम अहाँसँ, ई विचार अहाँसँ हम एहि दुआरे लेलहुँ यऽ जे हमरा सबके एकटा वीडियो आयल छलनि, एतेक अश्लील अभद्र गीत जे छै से होइत रहै आओर पाछूमे ओकर बैनर जे लागल रहै विद्यापति समारोह, जी जी, बड्ड खराब लागल छलनि। आओर ओ ओहि दिन जे छै से बहुत तकलीफ भेल छलनि जे मिथिला मैथिली करऽवला किछु ठेकेदार सब जे छै से बाबा विद्यापतिके नामके खराब कऽ रहल छै। ताहि दुआरे हमसब लगातार ई मुहिम चला रहल छी आओर ओहिमे जे छै से जतेक भी गायकसँ हमसब साक्षात्कार कऽ रहल छी, जतेक भी गायक सङ्ग इंटरव्यू कऽ रहल छी, ताहिमे हुनका सामने ई प्रश्न हम जे छै से राखै छी आओर तकरा बाद हुनका सब गोटासँ विचार लऽ रहल छी आओर ओहिमे हमसब ई बहुमत देखबै जे किनकर की बहुमत छनि, जे अश्लील सुननाहारके अधिक बहुमत छनि या फेर विद्यापति गीत सुननाहारके अधिक बहुमत छनि। चूँकि हमर सबके प्रयास इएह यऽ जे अगर अहाँ नाम विद्यापति जीके नाम परमे कोनो आयोजन करै छी तऽ ओहिठमा केवल विद्यापति गीत हेबाक चाही, अदरवाइज कोनो अदर गीत नहि, कोनो अन्य गीत नहि हेबाक चाही। ई हमर सबके, चाहे अहाँ विरोध बुझियौ चाहे जे चीज बुझियौ, लेकिन हमसब ई मुहिम प्रयास कऽ रहल छी चला कऽ आओर एकरा धीरे धीरे आगू बढ़ा रहल छी आओर प्रत्येक गायक सङ्ग हुनकर विचार की छै से अहाँ सबके समक्ष रखबाक प्रयास कऽ रहल छी। बातचीत बहुत रास भेलैए। चाहब एखन जे युवा सबके, चूँकि लोकगीत परमे युवा सबके बेसी मोन जाइ छनि, तऽ किछु एहन गीत हेबाक लोकगीत सुनाबी। देखियौ, एकटा गीत छलियै जे मायानन्द बाबू लिखने छलखिन हेँ, बहुत नीक गीत छलियै। आओर जखन लोक सबके की कहै छै आइ काल्हि जे दिल टूटि जाइ छै तऽ ओहिपर छलियै गीत, अंग्रेजीमे ब्रेकअप, ब्रेकअप ब्रेकअप जे भऽ जाइ छै तऽ ओहिपर एगो गीत लिखने छलखिन हेँ, बहुत नीक छलियै, सुनाबै छी दू लाइन। कि सब कहने रहियौ हम तोरासँ गोरी, कि सब कहने रहियौ हम तोरासँ गोरी, हे गई सबटा तू कोना बिसरि गेलही, हे गई सबटा तू कोना बिसरि गेलही, जखन मतलब रहौ तखन दिल तू देला, जखन मतलब रहौ तखन दिल तू देला, अब कोना कहे गई बदलि गेलही, अब कोना कहे गई बदलि गेलही। पहले कहत रही तू ही जिंदगी आजान, तोरे में बसैया हमर सदिखन परान, मुदा बात तोहर सब फुइसे छलौ, मुदा बात तोहर सब फुइसे छलौ, कोना मतलबी तू, कोना मतलबी तू गई निकलि गेलही, हे गई सबटा तू कोना बिसरि गेलही, हे गई सबटा तू कोना बिसरि गेलही। इएह गीत छलियै, जखन लोकके ब्रेकअप भऽ जाइ छै ताहि पर निकलल छलियै गीत। बहुत सुन्दर गीतके बोल छै। हालाँकि मुस्कुराइत गेलथि या तऽ एहि दुआरे मुस्कुराइत गेलथि यऽ जे युवा कखनो गम्भीरतामे नहि ली, बस अहिना हवाके झोंका छियै, जाइ छै अबै छै, एहिसँ बेसी आओर की कहब। अहाँ सब बड्ड बुद्धिजीवी लोक छी। चाहब जे एकटा गीत जे छै से आओर सुनाबथि। हमरा गाँवमे दुर्गा पूजा सेहो चालू भेल यऽ, 2-3 बेरसँ भऽ रहल छै, तऽ 2-3 टा सेहो अपन रसीदपुर वाली मैया पर गीत आयल रहै, एकटामे से एकटा गीत सुनाबै छी अहाँ सबके। दुर्गा माँ सँ हम अर्जी लगेबै, हे दुर्गा माँ सँ हम अर्जी लगेबै, रसीदपुर वाली माँ के मनेबै, रसीदपुर वाली माँ के मनेबै। लाल लाल अचरी माँ के चढ़ेबै, लाल लाल अचरी माँ के चढ़ेबै, रसीदपुर वाली माँ के मनेबै, हे रसीदपुर वाली माँ के मनेबै। अहाँके अइ महिमा महान, अहाँके पूजैए दुनिया जहान, एलहुँ अहीँके शरणमे हम कान, दर्शन दिअ नहि तऽ जायत परान। अहीँके आशीर्वादसँ हम जुड़ेबै, अहीँके आशीर्वादसँ हम जुड़ेबै, रसीदपुर वाली माँ के मनेबै, हे रसीदपुर वाली माँ के मनेबै। बहुत सुंदर। आब हमसब कार्यक्रम के अंतिम पड़ाव में छी। चाहब आज्ञा लेबासँ पहिने एकटा छोट छिन निवेदन करब जे जे गोटा यूट्यूब के माध्यमसँ देख रहल छी हुनकासँ आग्रह जे यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली, ताकि लगातार जे हमसब वीडियो डालै छियै तकर नोटिफिकेशन अहाँ सब तक तुरंत सबसँ पहिने पहुँचै। और जे गोटा फेसबुक के माध्यमसँ देख रहल छी हुनकासँ आग्रह करब जे फेसबुक पेजके फॉलो कऽ ली और वीडियो के अधिक से अधिक अपन मित्र, अपन दोस्त, अपन परिवार के संग साझा करी। और ई जे मुहिम हमसब चला रहल छी जे विद्यापति मंच पर में अश्लील गीत के विरोध, ताहिमे अहाँ सबके की विचार यऽ अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में अवश्य लिख कऽ पठाबी। और अहिना प्रयास हमसब कऽ रहल छी जे जतेक भी मैथिली के कलाकार छथि, मिथिला के कलाकार छथि, हुनका सब गोटासँ अहिना बातचीत करब, हुनकर विचार अहाँ सबके बीच रखबाक प्रयास करब। ओहिके संग संग किछु किछु गीतनाद सेहो होइ छै। एहिके संग जय मिथिला, जय हिंद।